हेलो फ्रेंड, नमस्कार। हम दीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। आइके दिन बहुत सुंदर संगीत लऽ आबि गेल छी। मैथिलीमे बहुत बढ़िआँ गीत अछि और हमरा पूरा आशा अछि कि ई गीत अहाँ सबके बहुत नीक लागत और नीक लगबे करत, कियाकि पूरा हिट मैटर लऽ कऽ आइ पेश कर रहल छी अहाँ सबके बीच हम। और अहाँ सब जे पोस्टर देखने हेबै कि कई प्रकारके पोस्टर बनल छै और बहुत नीक गीत अछि, यानी कि आंसूवला पोस्टर छै तऽ आंसूवला गानो छै। बहुत नीक गाना लऽ कऽ आबि गेल छै अहाँ सबके बीच। और गाना सुनाबै से पहिले जे अहाँ सब अगर चैनल पर अगर नया छी, बिल्कुल नया छी, जरूर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करब, शेयर करब, दोस्त के, फ्रेंड के, हर जगह लिंक के फैला दियौ और ताकि सबके जानकारी भऽ जाए, ताकि बहुत बहुत नीक नीक मैटर हम अपलोड करै छियै यूट्यूब के माध्यम से। और अहूँ सब फटाफट सब्सक्राइब कऽ दियौ। सुनाबै से पहिले जे एकटा कुछ सूचना अहाँ सबके हम बता रहल छी, जेकि नेक्स्ट गाना हम अपलोड केने छी होली के सॉन्ग अछि, फुल एंड फ्री गीत हम अपलोड भेल छै गाना। और ओहि गानामे अहाँ सब हरेक दोस्त के, अपना फ्रेंड के नाम लऽ कऽ ओ गीत अहाँ गाबि सकै छी। होली के गीत अछि, फुल एंड फ्री गीत अपलोड भेल छै और ओकर लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम डालि देने छी और ओहो गीत जाकऽ अहाँ सब फटाफट रिकॉर्ड करू। एहि गीतके हम कुछ कहानी अहाँके बता रहल छी और एहि गीतके कहानी एहि प्रकार अछि जेकि एक लड़का लड़की प्यार करै छै और एक ही गाँवमे भऽ जाइ छै प्यार। और जेकि जाहि समय लड़कीके परछावनके टाइम, यानी कि ओकर लड़कीके दुल्हा जखन दूरा बराती लागै छै, ओहि समय जब परछावनके गीत बाजै छै तऽ ओहि गीत सुनिकऽ लड़का अपना घरसँ कानै छै, रोबै छै और एकर दिलमे जख्म यानी कि पैदा भऽ रहल छै। और ओहि लऽ कऽ हम कुछ अपना हिसाबसँ कुछ कहानी बैठेने छी। और चलू और मैटर पर अहाँके एहि प्रकारके मैटर अछि। देखिए इस तरह का आपका ये फर्स्ट मुखड़ा है और ये बहुत अच्छा बेवफाई सॉन्ग है और आप रियाज करके गाइएगा, बहुत मस्त बनेगा। देखिए इस तरह का मैटर है। जखम दिल में रे भाई अजीब लागै छै, जान दूरा पर बाजा डबल बाजै छै। दो बार है। चोट दिल में रे भाई अजीब लागै छै, जान दूरा पर बाजा डबल बाजै छै। केकरा से रचल छै प्यारी वाला रीत, आंसू जब जब बहै छै सुनही पर छावन वाला गीत। आंसू जब जब गिरै छै बाजै पर छावन वाला गीत। जोट दिल में रे भाई अजीब लागै छै, जान दूरा पर बाजा डबल बाजै छै। केकरा से रचल छै प्यारी वाला रीत, आंसू जब जब बहै छै बाजै पर छावन वाला गीत। आंसू जब जब गिरै छै सुनी पर छावन वाला गीत। और चलू हमरा पूरा आशा उम्मीद अछि गीत अहाँ सबके बहुत नीक लागल हैत और नीक लगबे करत, कियाकि पूरा यूनिक मैटर गीत छै। और जरूर अहाँ सब एकटा कमेंट करब, लाइक करब, शेयर करब और जहाँ तक दोस्त के, फ्रेंड के, हर जगह ई लिंक के फैला दियौ। और बहुत बढ़िआँ गीत अछि और एहि गीत के लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। जे फर्स्ट सम्पर्क करत उनके गीत देल जेतै। बहुत बढ़िआँ मैटर छै और अहाँ सब फुल भरि देखै छी, दिल से धन्यवाद और फ्रेंड के लव यू, नमस्कार। और अहाँ सब तैयार हो नेक्स्ट वीडियो के लेल, बहुत बढ़िआँ लऽ कऽ आबि रहल छी।